नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रसंग से। नेपाल में पिछला 24 घंटा में 139 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार देश भर के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल 2134 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 128 आ 1798 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 11 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। अहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु भेल अछि। वएह अवधि में देश भर के विभिन्न अस्पताल से 396 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। अखन नीक भेल सबके दर 97.6% रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मिथिला क्षेत्र में आज शनि दिन भाई दूज पाबनि दीदी बहिन सब धूमधाम के साथ मनाबि रहल छनि। यम पंच के पांचम दिन अर्थात कार्तिक शुक्ल तृतीया तिथि में भैया सब अपन अपन दीदी बहिन के हाथ से आँकड़ि मिठाई आ दीदी बहिन सब बनेने अनेको प्रकार के पकवान ग्रहण कयल जबाक मैथिल परंपरा चलैत आयल अछि। आइ के दिन विवाहित दीदी बहिन सब भाई भैया सबके अपना घर आबऽ लेल आमंत्रित करैत छनि। यम पंच के पर्वतीय मुल्का आ मैथिल हिंदू के पाबनि मनाबऽ पौराणिक कथा वस्तु एके देखल जाइत अछि। एहिसँ पहिने सत्ययुग में राजा वकीला के बहिन गंगा आ यमुना भैया के शौर्य वृद्धि कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत सतरंगी टीका लगैने कथा यह पाबनि के आधार परंपरा रहैत आयल मिथिला के प्रसिद्ध साहित्यकार डॉक्टर राजेंद्र विमल जानकारी देने छनि। एहि पाबनि में दीदी बहिन सब सिंदूर पिठार कुम्हर के फूल पान के पात सुपारी आ जल भाई के हाथ पर राखि कऽ गंगा न्योतैत छथि। जमुना के हम न्योतै छी अपना भाई के, जहिना गंगा जी में पानि बढ़े वहिना हमर भाई के औरदा बढ़े कहि कऽ या फकरा संगे भरदुतिया पाबनि में दीदी बहिन सब अपना अपना भाई भैया के लेल शौर्य वृद्धि कल्याण आ दीर्घ जीवन के कामना करैत छनि। कायस्थ सभक इष्ट देव एवं कलम देव के आराध्य भगवान चित्रगुप्त के आजू धार्मिक नगरी जनकपुर धाम सहित देश विदेश में रहल कायस्थ सब श्रद्धा भक्तिपूर्वक पूजा आराधना कर रहल अछि। यम पंच के अंतिम यम तिथिया के दिन श्री चित्रगुप्त जयंती एवं पूजनोत्सव श्रद्धा भक्तिपूर्वक मनाओल जाइत अछि। कलम आ दपात के आजुक दिन पूजा होइत अछि त चित्रगुप्त कायस्थ जाति के इष्ट देवता सेहो रहला सँ देश विदेश में रहल संपूर्ण कायस्थ सब आजू भगवान चित्रगुप्त एवं कलम देवता के पूजा करैत छनि। यमराज के दरबार में पाप आ पुण्य के लेखा जोखा श्री चित्रगुप्त महाराज रखने पुराण में उल्लेख रहल अछि। मनुष्य के कर्म में लेखा जोखा जीवन के मृत्यु पश्चात यमराज समक्ष चित्रगुप्त राखा आ वएह अनुसार स्वर्ग हैत कि नर्क यमराज फैसला लेबाक किंवदंती रहल अछि। चित्रगुप्त परमपिता ब्रह्मा जी के अंश काया से उत्पन्न भेल पुराण में उल्लेख रहल अछि। चित्रगुप्त के एक हाथ में कलम आ दबाव एवं दोसर हाथ में किताब रहल अछि। कायस्थ सभा आजू कलम आ दबाव के साथे चित्रगुप्त महाराज के पूजा भव्य रूप में करैत छनि। प्रदेश 2 के जनकपुर धाम वीरगंज राजविराज में रहल चित्रगुप्त मंदिर सब में आजू दिन भरि भीड़ भाड़ रहल अछि त अन्य स्थान में माटि के मूर्ति बना कऽ पूजा आराधना करैत परात भऽ कऽ विसर्जन कयल जाइत अछि। चित्रगुप्त पूजनोत्सव के अवसर में विगत वर्ष जेहन अहू बेर जनकपुर धाम के देवी चौक में अवस्थित चित्रगुप्त सेवा समिति कवि गोष्ठी सम्मान लगायत के कार्यक्रम सब के आयोजना केने अछि। सप्तरी में गश्ती में निकलल प्रहरी के मोटरसाइकिल चोरी भेल अछि। शुक्र दिन साँझ जिला के बोदे वर्षाई नगर पालिका 8 बेरिया टोल से प्रहरी के मोटरसाइकिल चोरी भेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय बोदे वर्षाइन गश्ती में गेल बाद 2 पर 5661 नंबर के मोटरसाइकिल बेरियाही से चोरी भेल अछि। बेरियाही में आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम के सुरक्षा देबाक लेल प्रहरी सहायक निरीक्षक दिलीप सिंह के नेतृत्व में 2 गोटे प्रहरी ओतऽ खटल छलनि। मोटरसाइकिल पार्किंग कऽ कऽ कार्यस्थल में प्रहरी घूमि रहल समय मोटरसाइकिल चोरी भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय राजविराज के निमित्त सूचना अधिकारी प्रहरी निरीक्षक उदय त्रिवेदी मोटरसाइकिल हरायल पुष्टि केने छनि। गश्ती में गेल मोटरसाइकिल हरायल आ खोजबीन भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। खाना पकाबऽ वाला गैस सिलेंडर विस्फोट भेलासँ ललितपुर में एके परिवार के 4 गोटे के मृत्यु भेल अछि, ताहि संगे 2 गोटे घायल भेल अछि। ललितपुर महानगरपालिका वार्ड नंबर 12 अंतर्गत चक्रबलिया अर्थात मंगल बाजार रहनिहार लक्ष्मी कृष्ण तमकरा के घर में बीतल साँझ गैस सिलेंडर विस्फोट भेला से हुनकर संगे परिवार के 4 गोटे के मृत्यु भेल अछि। घटना में लक्ष्मी सहित अंजना तमकरार, रत्ना तमकराकार आ हुनकर बेटा के मृत्यु भेल प्रहरी प्रभाग के इंचार्ज प्रहरी निरीक्षक रामकृष्ण श्रेष्ठ जानकारी देने छनि। हुनकर अनुसार साँझ 7 बजे नीरज तमकराकार के घर में ई दुर्घटना भेल अछि। मृतक हुनकर बाबू, दीदी, पत्नी आ बेटा रहल छनि। घर धनी नीरज आ सृजना तमकराकार घायल छनि तऽ हुनका सबके इलाज अस्पताल में भऽ रहल संगे मृत्यु भेल सब गोटे के लाश पाटन अस्पताल में लऽ जाओल गेल अछि। भनसाघर में भनसा बना रहल समय सिलेंडर विस्फोट भेल प्रहरी निरीक्षक श्रेष्ठ कहलथि। 4 तले भवन में आगि लगी सेहो भेल छल, मुदा अखन आगि नियंत्रण में रहल अछि। नेपाल के मधेश तराई क्षेत्र के वायु प्रदूषण अस्वस्थ अवस्था में पहुंचल अछि। भारत के दिल्ली में वायु प्रदूषण खतरनाक स्तर में पहुंचल संगे तराई क्षेत्र में सेहो ई प्रदूषण बढ़ल अछि। पानि पड़नाइ बंद भेल आ ठंडा मौसम भरखर शुरू भेला से वायु प्रदूषण कम होबाक सट्टा प्रदूषण बढ़ऽ लागल अछि। भारत में वायु के प्रदूषण बढ़ला से एहि के असर नेपाल के तराई क्षेत्र में पड़ल मौसमविद अरुण पौडेल जानकारी देने छनि। खास कऽ कऽ अधिक समय धरि पानि नहि पड़ला से प्रदूषण बढ़ैत अछि, ओ कहलनि। मुदा काल्हि आ आइ भारत में प्रदूषण बढ़ला से एहि के प्रभाव नेपाल के तराई क्षेत्र में समेत देखल गेल जानकारी देलनि। महोत्तरी में लागू औषध सहित 2 गोटे पकड़ायल अछि। पकड़ायल में जिला के सोनमा गाउँपालिका वार्ड नंबर 3 रहनिहार 18 वर्षक अंजीत यादव आ 24 वर्षक सिकंदर यादव रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। भारत से लागू औषध बोकि नेपाल आयल दुनू युवक के प्रहरी बीतल राति हिरासत में लेने अछि। बीतल राति 10 बजे भारत बिहार के सीतामढ़ी जिला के कन्हमा शहर से लागू औषध बोकि शमसी गाउँपालिका 6 स्थित बाजार में आयल ओ सबके प्रहरी टोली शंका लगला के बाद जांच केने में लागू औषध सहित पकड़ायल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश विष्ट जानकारी देने छनि। दुनू युवक के संग में से एकिल झैपोन सीरम 2 बोतल, स्पास्मोप्रोक्स टैबलेट 18 थान आ नाइट्रोजन टैबलेट 9 थान बरामद भेल संगे 2 थान मोबाइल आ ओ सब चढ़ि कायल भारतीय नंबर BR 30 U 6954 number के मोटरसाइकिल नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देने छनि। नेकपा एमाले के प्रदेश नंबर 2 प्रदेश कमिटी अधिक समय से रोकल सर्लाही जिला कमिटी गठन पूर्णता देने अछि। प्रदेश कमिटी के पदाधिकारी बैसार से जिला कमिटी के पूर्णता देने अध्यक्ष ज्वाला कुमारी शाह जानकारी देलनि। कमिटी के अध्यक्ष में राजनारायण शाह छनि त उपाध्यक्ष कल्पना कटुवाल, सचिव केदार खत्री आ उप सचिव विदुर प्याकुरे रहल छनि। 173 सदस्यीय जिला कमिटी गठन प्रति कतेको नेता कार्यकर्ता सब असंतुष्टि सार्वजनिक केने छनि। विवाद के कारण प्रदेश 2 के अधिकांश जिला सब में अखन धरि जिला कमिटी गठन होबऽ नहि सकल अछि। 3 महीना के अवधि में जिला अदालत परसा से विभिन्न समय में सजाई फैसला के बाद फरार रहल 47 गोटे अभियुक्त के परसा प्रहरी हिरासत में लेने अछि। ओ सबके प्रहरी के अलग अलग टोली हिरासत में लऽ कऽ अदालत में बुझौने अछि। प्रहरी बीतल साउन से असोज धरि के अवधि में फरार अभियुक्त के हिरासत में लेने जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रकाश खनाल जानकारी देने छनि। सबसे बेसी भादो में 23 गोटे अभियुक्त के हिरासत में लेल गेल अछि, तहिना असोज में 19 तथा साउन में 5 गोटे अभियुक्त के हिरासत में लेल गेल खनाल के कहब अछि। ओ सब संग 1,52,47,000 रुपया जरिमाना वसूल कयल गेल अछि। अन्य फरार अभियुक्त के समेत नियंत्रण में लेब प्रहरी उपरीक्षक बेल बहादुर पांडे जिक्र कयलनि। बीतल आर्थिक वर्ष में प्रहरी 80टा गोटे फरार अभियुक्त के हिरासत में लेने छनि। ओ सबसँ सेहो 71,86,000 रुपया जरिमाना वसूल कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। विराटनगर में पहचान नहीं खुजल एक गोटे युवक के लाश भेटल अछि। विराटनगर उपमहानगरपालिका 16 स्थित दरैया मुसहरी बस्ती लंग कदम नदी किनार में करीब 25-26 वर्षक युवक के लाश भेटल प्रहरी जानकारी देने अछि। लाश के पहचान नहीं भेला से परिवार के संपर्क में आब प्रहरी अनुरोध केने छनि। पहचान के लेल प्रहरी मृतक युवक के हुलिया समेत उल्लेख केने अछि। कारी रंग के टी शर्ट आ कारी रंग के ट्राउजर, गोर मुंह, 5 फीट 4 इंच ऊंचाई, कारी केश, गर्दन में गणेश जी के मात भेल खैरी रंग के माला आ बायां कान में सोन के कुंडल लगेने व्यक्ति के लाश भेटल प्रहरी जानकारी देलक अछि। अहिना लाश पोस्टमार्टम के लेल कोशी अस्पताल विराटनगर के शव गृह में राखल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के महाराष्ट्र राज्य के अहमदानगर स्थित एकटा सरकारी अस्पताल में आगिलगी भेला से 10 गोटे रोगी के मृत्यु भेल अछि। शनि दिन अहमदानगर के सरकारी अस्पताल आईसीयू वार्ड में आगिलगी भेल अछि। उक्त वार्ड में कोरोना के गंभीर रोगी सबके इलाज भ रहल छल। समाचार एजेंसी एएनआई संग बात करैत स्थानीय जिला अधिकारी राजेंद्र भोसले आगिलगी में पड़ि कऽ 10 गोटे रोगी के मृत्यु भेल पुष्टि केलनि। भारतीय समाचार माध्यम सबके अनुसार अस्पताल में भेल आगिलगी के कारण अखन धरि खुजल नहि सकल अछि तऽ अस्पताल स्रोत के अनुसार आईसीयू वार्ड में 25 गोटे रोगी भर्ना भेल छलनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।